कतऽ कहै छियै अहाँ घुमि जाउ घुमि जाउ हमरा शरम होइए। आइ चलू ने, हम छियै ने। तेरी भला के बात ने बात चलू। चलू ने। सब नहीं देखते की कहते धिया पुता छै की धिया-पुता कहते। कहतै की कहतै, साँझ पड़ि गेलै, नहि गेलियै, काल्हि जेबै। बैग बिसरि गेलियै, जाब गुड़िया लए गेलो ने, ताबे हम आधा रास्ता चलि से एलियै। सिखा देबै जहाँ जहाँ सहा सहा हम कहब। काल्हि चलि जेबो, कथी भारी छियौ। अहाँके लेकिन बड़ी नीक लगैया बोली विचार भगवान सब करू चीज जे नीके छै, भगवान तऽ कहने छै, अमल नीके रहै छै। अहाँ नहि रहितियै तखनी हकन कानैत रहितियै गाछी तर। से तऽ किया ने? की करबै? कोइ ने धिया कनी पुता। से चलू, कनी गिर पड़बै। अपनो जन्मल अहाँके छलै, जा ने हेतौ, जा ने हेतौ, आँय? जखन से तऽ ओते नहि डोलू। चलू। चल एली गा। ए गै, कहियौ ना आब हम बाजै लए कहै छियै। अकरा जे केन जाइत बला घुरा कथि लाभ की लकै? करे करे बियाह से ए। लौकल। भरे उने मर जेता कथि लाभ लकै? एकटा बात बुझी किया, ने, किया? नहि। गौ तोरा जाय के जाय छी जाय छी घुर के आबै एगो छी। बाप जाय जाय हल्ला ना कते बाजबा करबी। ओते मन खराब गेल छै। नहि रहियै। जब बुझै छी ने कोई घर में से घुर के आना जरूरी रह। एगे बेग रहि गेलो एहिठिना। बेग के आशा कहलियै धौ छोड़ियो दै छियै कोबी देना रहै। तोरा बेग रहि गेलो की रहि गेलो हम नहि बुझै छियौ। अरे पता रहि गेल रहै। बैठल बैठल कोनो गाड़ी नहि एलै तऽ कहलियै धू आब की करबै। आब आबै तो 10 दिन बैठ के मेजबानी। नहि बिहार आब भोरे हम चलि जेबै। आ कते बाजै छै अपना ओकरा मन एकरा कथि घुरा के लाभ से ओ तऽ हमरा घर पर कोई नहि आ छै। लग जाब के कहै छै हमरा तऽ बेइज्जत हेतियै ने। बेइज्जत होइ छै। भने काल के वो हर नीक एकरा तऽ जाय के बुढ़बा के मने नहि छै होबे। तऽ बुढ़बा कते खाइ छै रहै छै तऽ की होइ छै तो आ को कथी नौकर रहै के बाबू खटल मोर कथी खाइ छै? और ने उ खट नहि कोइ हम बिहार भीड़ कतऽ से बैठले रहै? बैठ आबै छै तऽ मन में के बैठा के राखै छथिन। तऽ नहि राखै छै। दाइ लगा ओकर बारी में बियाह। आब दोनों गोरा लड़ि जो लड़ि जाओ। नहि लड़म समय सुनू ने। सब्जी को धर गेल। ओने दुआर पर तऽ देखू ने। न बोला। गो बाबू आबो चल जखन दिन छै। अखनी नहीं सब रहतो। मेजबान कबो छोड़ दे जबिन तऽ। है तेरी रात का गाड़ी पर खस पर हम चलि एलियै बाबू। नहीं गेलियै। चल एलै कहू ने। नहीं गेलियै कहाँ जा चलि गेलियै। गाम नहि गेलियै? कतऽ गेलियै? कथी लए चलि एलियै फेर? बेग रहि गेल रहै ओहिठिना तऽ कहलियै बेग लए लेब। आइ समय सुनू ने हम जाइ छी। माय दिया पठा देने रहियै अरे बेग तऽ सुन कथी ने लए? छियौ। चल जोन बाबू घर गो टाइम छै मेजबान पुरा दै छौ तोरा। से आबै छलै गाछ तर छौ ने बैठल ए बुढ़िया ने हर समय जा दै छै। हे बाजल ने बाजल तऽ से तोहर कन्या रे। हे तऽ ओ नहि सुनैया। अरे तोर कथा हम नहि कह सकबो। काम हम करबे की कर करै काम छियै करबे केना करै छियै? बाप को घुरा के सुन लाबो। ने की कहै छौ तू फलाना वाली बच्चा नहि छौ, चल, वाली। बच्चा। अरे गाम में लोग के समधिन आबै छै तऽ समय आबै छै तऽ तेहन के घोघ तान नहि रहै छै जे मुँह नहि एक रत्ती देखै छै। तोरा तऽ बुझे ने पड़ै छौ समधि छी कि के छी। लोक के समझ आबै छै तऽ रहै छै दुआरे पर से चलि जाइ छै। ई छै घटुका से था नहि छौ। औरी छुबेली तऽ गाटा पकड़िए ने लेतौ गे। के गुण छुबतौ? आ मुँह तऽ थुथु ना आ बना मिथुन। थुथु ने ना बे ससुर के देबो खाय ले तऽ की कहबी तू ने पड़ा ने हमर ससुर के से देबो। तऽ उ बात एकटा दोसर छै जाइ छलै तऽ फेर कथी लए घुरे। घर में रहैया नहि आबो ने। हट तेरी में ओना याबो ओना याबो चलै छै। जा तऽ। आ नहि आबो ने कहै छियै। दिमाग खराब कए के रहि गेल छै अंगना मे। मुँह फोड़ि के ना कहि ई तऽ हमरा देतौ। बाबू के बिगाड़ के राखि देथिन बुझलियै ने। की बात छै? ई लोग बूढ़ है छै लोग अथी होइ छै ई तऽ कथी है भगवान रिसोर दादा ओने झाड़िए झाड़ू मार लगबो माथा में चढ़ेबी। कथी लए लाभ लिए तऽ? हमे आनलियै अपने आनलियै तऽ सुन बैग आनलकै। जेना ई अपना बिगड़ल से हमर बाप के बिगाड़ के हे राखि फिर देलकै। बिगाड़ बिगाड़ के नाम नहि लुच कऽ देलियौ हम। कथी कर लेथिन? नहि चलै चलै छी। अकर हम चालि बाल नहि बुझै छियै। कथी कथी बुझै कथी छियै? चलै छै एकरामे से? बुढ़बा तऽ चलै छै हमरा अथी करै लए। कथी करै लए? कथी करे कल चल जाइ छै? आ एक ना सस करे। अथी आले कोने गेल कोने मुआ रहै छौ ने? हैं? सनके आदमी छै बुढ़बा एकरा खाली। कथी के फसगत छै? कथी अरे सुनिए तऽ केन केन गबाइ छै ई? कथी वाला कथी लगना मंगलो छै ना छ? की कहै छै? आ जा आ बिगड़ल छै तेना हमर बापो के बिगड़ दे हम केन बिगड़ल छै से कहू तऽ? तू बात नहि बुझै छै। अरे सुनै तऽ आब अरे ओते सुनै तऽ खाइ बात। छै एक पाव ओतऽ भरि घर में खाइ छै खाइ के ओहि बात दिना नहि छै। नीक नहि रहै छै। ओतऽ माय अरे छै। हमरा मुँह पटारा पटारा देखै पटारा छै देखै केना बजै चुप छै। ने तोरा कहै छौ लाभ लके कथी ले से नहि बुझलै। आ गेलै कोनो समझी? लाभ से देखै छै एकटा काम के बाप के काम करके मारि देलकै ई सब। नहि तऽ खाइ नहि तोरा तऽ कोन भुखले काम? रहै। हमरा कहलियै भुखले लाल कोनो बनेले चीजके छै कमी कने हाथ छै। जोना कए देब बैठ कऽ अथी अल्हू में माटि चढ़बऽ पड़तै ने। हां तऽ चढ़ा दे। कोदारि ला ने दूटा भागि के कने तलगर। हम आने छी हम जाइ छी कोदारि भजिया। हमरा बाबू नहि जेतै कहो आलू तालू मारि देलक घर में बैसल रहत। तऽ नहि जेतै तऽ कहक नहि चलि एलै तुरन्त जहिना एलै तहिना कर चलि जेतै। गेल केहन तऽ गेल ऊपरे मे नहि होइ छै खाना। ऊपरे मे बहुत तर मे भेटै छै। हमरा कोन चीज के कमी छै? कमी छै हमर तब बाप ने तऽ खाइ छै कि ना ओ घुरा के लाबि के कामे करबै। ओते ओते तऽ अपना एना कुत्ता खा लै छै उ नहि कोन नहि भारी करल बात बाप। छै। उ कनिये समधियौ। हे, देखी अहाँ तऽ हम की अथी समधिन अहाँके कहै छल जे लाभलियै समधि के घुरा के, बड़ी खुशी के बात, बहुत बढ़िया। और 5 दिन रहू। 5 दिन? और 5 दिन। तऽ भेल नहि, अहाँ कहबै, हम कहबै अथी की कहै छै जे अलहू बिछा देलियै, भोरे जाके धियापुता बिछा देने छै। माटि चढ़बै। खाली माटि चढ़बै। एकदम हम माटि चढ़बै मे अहाँ जाबै, एकटा ढंग नहि बिछेबै, 4टा पर हम चढ़ा देबै। चढ़ा देबै ने? हँ। भए गेलै। कते अहाँ खाइ छी? आब जते खाइ छी तते तऽ हमरा अंगना कुत्ता खाइ लेकिन छै। कहियो रातिमे कुछो लाबै ने। आँय? रातिमे कुछो लाबि देतै ने। आ लाबतै ने? हँ, हँ। छोड़ा के एक कहबै तुरन्ते लाबतै। हँ, ठीक है बात छै। अखनी कतऽ जेबै? आ एखन मिल पर चलू। उठाओ। मिल पर पकड़ू ने एकरा। लिअ। मिल पर। आ ठीक है, उठाओ। ई सब बड़ा बड़ा भारी ई सब कुटबैये वाला अहाँ छियै। जोर करू ने यौ। मोर खाली देह एकटा धऽ देने। हँ, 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 अहाँ कनि फंगना रहो, लाठी पकड़ो। हँ, लाउ। लिअ। अपना बस लगे में मिल छै, आ 1 किलोमीटर मात्र हेतै लगे में। 1 किलोमीटर? हँ, लगे में। और दूर छियै ने? हँ। तू यहाँ काम कर देख, की भेल? पटक नहीं, देख, की पटक? की मारि देबा बुढ़बा के, ए तेरी के। ककर काम करै छै? अपने काम छियै ने। कहाँ काम करे रह गेलो? कहै छै तब घर तऽ छै कि नहि छै? कुट सब एकटा टोल पर सके सकर बाबू नौकर चाकर ओकर कुछो घर नहि छियै हम तो लोक जब की करतै? घरो आदमी हमरा अपन कुछ काम नहि करै कहि छै। रहल। करल नहि समझी? ध्यान लगने गेलो तो जाल। आब हमरा देह भए गेल भारी, उठै छै हमरा किछो। ओ नहि कर काम, चल तू चल, हम तो जाबे तू चल। कतऽ जेबै? हाथ पकड़ के तो जाबे तू चल। हे यौ, ता धिया पुता सब मुँह लगे नहि ठीक नहि होइ छै, हम की कहब? हां, नौकर का काम कर। नहि, नहि, छोड़ि दियौ, आलुए पर माटि चढ़ा देबै तऽ नहि देखल जाइ छै। ले कनिया, तोहे उठा के चलि जा, कुटा आबि। नहीं हमरा दे मोते रहो जाइ अते छै। धान गाड़ी हेतै, घोड़ा के नहि रखने छौ। देखैयो डाले छै, कोट पैंट पिन्ह लै छै, लगैत रहै छै मुखिया नहि जकाँ, काम बुझलियै देखी समझी। गरीब बरद खाइए। गाड़ी बरद रहते तऽ की छलै, आब तऽ ट्रैक्टर के दुनिया ला उ मांगे छै बाबू, पैसा, अरे 500 सुन टका कऽ जे ले आइते अरे छै। सुन ना। अहाँ दस कर से सबटा 1 मिनट। हम सुन के छौ। बाप की भेल? कदे फट रहे ने एकोटा बड़ा कहाँ उठाना छी? ए, अरे सुनै जो ना हमरा बाबू आबस पाछा से ई अलुक कथी बाबू बाबू आबस, हाँ? देखै छी। खटला खटला खाइ छी बे, बेसी पूछै छी तू। हाँ, ठीक छै, तऽ बाबू हमर काम करता। चलू समझी, ओने चाह। बैठलो कर मुँह तऽ छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ ने। सबटा दिन बलस कटर है नहि कर बुझल। कथी है ने करबै छै कहू? नहि उठबै। अरे सुन। कहै छै नहि उठबै ले वो। हे ये ना सुन अहाँ। कतरा हमरा देखै छै पानी मे खून। ओना देह में भीड़ पे चलू तब हट। चल घर चल। की भेल छै एकरा? सुत बंद कर छै। तोरा लक्षण काम करे। आइ घर नहि छै, कथी नहि छै, तोरा की भेल छै रातमे, हाँ? फुसला फुसला काम करबै, कनखी मारि मारि काम करबै छै, कनखी मारि। खेबऽ तऽ की? जरा तऽ खेतौ, हाँ? देखै छी कथी कथी बात छै? जाबे एहिठिना काम करते एक मुट्ठी खाय की छै ई? ओ तऽ ई दाम ओ खाइ छै। खराब ओकर पानि भए जेतै, घुरि कऽ जे फेर आबै कहियो। जीवन मन फेर जे घुरि कऽ जे आबै उ घी तऽ फेर ओए, ओ कनिया के बाप एक रत्ती का छै ना। अचिए ने बाप ओकर बाप ने चाह तऽ लाज होइ फिनी छै, फिनी। लाज आ होइ छै। छोड़ो जो पछाड़ी छै। ए, सुनै छी ना? बाबू तऽ गेलै बुझलखिन। हाँ। आ उ जाइ अपन आलू तालू रोपिए। हमरा फुर्सत ना, ककरो बाप का जान नहीं चाहिए की कह ए, जा। तऽ हम ककर जान छियै, आ? ककर जान छियै? तो देखै ए, नहीं तऽ बच्चा बंद है जो बंद। कहलियै कोदारि छै, बाहरी मे तू फेर घुरि कऽ चलि एलही। बजार कहना रहे देखै लए। ले अपन नौकरी का काम करे ना नीक लगै हे, छौ। दोसर गोला के काम करै छै, अपने करै छै की ने। बजै छी तोहूँ तते फसगस तोरा करतै ने। बिना पियर सत भी खाइ छौ तोरा पेट। नहि, ई बबुल को हटै छै, तू बात बुझ ने। अते अते कते खाइ छै सब, अते तऽ कुत्ता खाइ छै हमर 3टा यौ। की कते कुत्ते खेबै? बुझी? हमरा तो चाय बुझि गेलौ, तू अपना गुड़िया खातिर एना ना करै छी, बुझली ना? करै छै। चलू ई सब घर महिला की बुझतै। कहै छै? नहि बुझली, आउ तू। ले के कहना बिना छोड़बो ना। ओहि तू जे आबै छी घसकल घसकल समझी? से। है, धिया-पुता छै, हाथ धिया- ना राखू ने हाथ। धिया-पुता छै। एक दे कहलियै तऽ भीड़ गेलियै तऽ भए ने गेलै। हे ले बुझ। ए, दाँते लगा दम है। अहाँ। हेतै हेतै। जाके तोरा हाथ पाँच तोड़ दऊ। तोरे तोड़ देबो हम। चलू चाय पी लऽ। बाप रे, हे बेटा, छोड़ी, तोड़ नहि, रेड़ नहि चलै जाइ छै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।